सुनै छी? हाँ। दूध गरम भऽ गेल तऽ लाउ ने। दूध? बाप रे बाप। यो दूध बुझै नहि छी बिना देलक दूध आइ, के हमरा बुझलहुँ रोटी ने? नहि खुआइया हैं? अहाँ केना तक नहि खुआइए बगैर दूध के? एक दिन बगैर दूध खेबै तऽ किछु नहि भऽ जायत। नहि देलक दूध, ओकर बच्चा पी गेलै। नहि देलक दूध, ओकर बच्चा पी गेलै? हँ, महीँसके बच्चा दूध पी गेलै भोरे कहै छलै। आ पता नहि झूठ बाजै छै कि सच बाजै छै। ओकर पैसा नहि देलियै ने 2 महीनासँ, ताहि दुआरे ओ पता झूठो बाजैत हैत। ई सार बुढ़बा के नहि तहन जहन बुझै छै उठाना लगेने छियै, डेढ़ सेर दइए देबै ओकरा हम। आ ओते पैसा लऽ देलकै। कऽ हम जे छै भागि रहल छियै हँ की? दोसर दोसर लोकके देलकै। हँ, से जे कहलियै तोरा की कहलकै? तऽ रतुका दूध छलै से देलियै। मतलब जाइ छियै सबके खाना देलकै, खा कऽ। हमरा लेल नहि छलै। 10टा बात कहबै आँय, जहन उठाना लै छियै तऽ समय पर दऽ देतै, दऽ देतै ने। आब की करबै, खा लियै एक दिन बगैर दूधो के। ये बिना दूध के नहि खुआइत रहैया हमरा, बुझलियै ने? ताहि दुआरे उठाना लगेने छियै ने। उठौना लगेने छै तऽ अहूँके गलती यऽ ने। हमर की गलती छै? ओ अहाँके गलती यऽ। 2 महीना भऽ गेलै, एखन तक पैसा जे नहि देलियै। हँ हँ, कहू तेँ ने, बुढ़बा कतेक सबके दऽ देलकै, हमरा नहि देलकै। जे होइ छै घरमे सबके देलकै। हँ, सबके देलकै। हँ, आ घरमे जे होइ छै, आटा चोकर जे होइ छै, खिचड़ी बिचड़ी फेकल फाकल भेलै, से ओकरा मालके दैते छियै। हँ, खाय वाला हँ चीज तऽ रोटी ठीक छै। तोटी रहि जाइ ठीक छै। छै, जाइ छी 10टा बात बुढ़बा कहब। कनि गुणशील नहि छियै एको रत्ती, पैसा दुआरे हमर मरते मरते हमरा पैसा दूध लऽ के बेच जेतै देलक। सार बुढ़बा हैं। एक जनम केलकै से ई पेलकै हैं। अरे कथी लए गारि शराब नहि दियौ ए ककरो, गारि ठीक शराब छै ने? कथी दै नहि दै छै, पैसा लऽ कऽ मरि जेबै आ ये, हम अहाँ हैं? की केलियै जे ई पेलियै, सेहो तऽ देखियौ। अहाँके एक सए दिन कहलहुँ जे यौ, एतुका पैसा अहाँ जे काम करै छियै से नहि होइ छै, नहि होइ छै किछु। एहिसँ नीक जाउ बाहरे कमाउ खटाउ गऽ, तऽ अहूँ गाँवमे छी बैसल। ये मतलब हम अपन घर द्वार छोड़ के हम परदेश जाउ हैं? एगो बात अहीं कहियौ जे की होइए पूरा? हँ, आइ पैसा नहि छलतै ने, ओ अथी केलक। पैसा रहितै तऽ टाइम पर हम दऽ दैतियै पैसा। ये घर द्वार पर छियै ने तऽ सब चीज देख देखभाल होइ छै तऽ, बुझलियै? नहि एतऽ छै के बात जरूरी अलगे छै। देखभाल करैके। घरमे ताला लगा देबै, देखियौ आब सब बाहरे रहै छी, बुझलियै ने? अहाँके तऽ शौक एगो ये, अहाँ एहन लोक सब जे अहाँके रहै छै, शौक ये गाँवमे कि हम सेहो नहि बाहर रहै जाय, छी। बुझलियै हँ, ने? हम अपने से शौक कहियौ ने दुआरे अपन बात। करै छी। देखने छियै, हम अपने शौक दुआरे करै छी। बाप, पता नहि दिमाग खराब करै छी अहाँ। हँ, हमेशा दिमाग हम खराब करै छी? हँ, के कि अहाँ करै छी? हैं, के करै छै? चलू जाउ, सुतू गा अहाँ। लोकके देखै छियै बाहरमे रहै छै, कते रंग रंगके लोक चीज अनै छै, रंग रंगके साड़ी पहिरै छै, रंग रंगके लोक सब अथी करै छै, सामान करै छै। अहाँके की अथी यऽ पता नहि। गाँवमे लए कोन कते 10 बीघा खेत यऽ, पथार यऽ, कते खेती करै छी, कते अथी करै छी जे नहि गाँवेमे रहब, गाँवेमे कमायब। कमाउ, खाइयो पर आफत हैत किछु दिनक बाद। अहाँ जहन मौगी रहतै ने तऽ ओकरा कहियो शौक मनोरथ पूरा नहि हेतै, बुझलियै? हँ, हमही सबटा घरमे खा गेलहुँ, ठीक छै ने? सबटा घरमे हमही खा जाइ तऽ छी। हम खा जाइ छियै हैं? देखियौ के दोसरो के घर वाला के। हँ, कि काम धंधा नहि करै छियै हम? तऽ बैसल रहै काम छियै। धंधा जे करै छियै तऽ ई काम धंधा कऽ के जखन किछु हेबे नहि करै छै तऽ तखन की करबै? जहन दू आदमीके पेट नहि भरै छै तऽ काल्हि खुना चारि आदमी हेबै तऽ कतऽसँ पेट भरतै? खा देब। खाओ खाना ने खा तऽ। देब हैं? हम सब तऽ भाषा छलहुँ नहि, हम तऽ अखन- केनरिया घरमे छलहुँ तऽ अहीं हमरा हँ, तऽ हम एगो तऽ दूध लेल दूध बजेलहुँ दूध हँ करै छी। हैं? हम तऽ दूध लेल कहलहुँ तऽ पहिले कहि देतू दूध नहि छै, तहन तऽ पहिले जैतौ ओकरा पासमे। आ खाना पर से उठि कऽ जाउ, दूध लाबऽ, फालतू वाला खा बात। लिअ, हमरे से जेबै तऽ अपन कहबै बुढ़बा के। जाइ छै दोसर से नेंगरा के कहबै। आ नेंगरे से ओ लेबै। कहै छल बुढ़बा पैसाके लेल फेर आइयो। कथी? जे हमरा पैसा कहिया देब कनिया? ये दऽ देबै, दऽ देबै। हमरा कहाँ टोकै छी ये एको बाजी? आब अहाँके पता नहि किया नहि टोकैया। अहाँके डर होइ छै ने, अहाँ बड़का चेन गोली मारि देबै, तें दुआरे अहाँसँ डराइ घर पर छी। आयल छलै से? घर या पर समाज पर पठेलकै? नहि नहि, तखने समाज पठेने छल जे कहै छल जे एकरा से आबै छै से। पता नहि, की सात पता बुढ़बा घरो के। पर आबि सकैया, कोनो ठीक नहि छै बुढ़बाके। आबऽ दियौ, जाइते छै खाना खा कऽ। लगिए विक्रम। सब्जियो ए बौआ विक्रम। ठीक छै, अहाँ जेबै। बौआ, हम दूध वाला मिश्री लाल, पैसा लगा। काका, बैसत हम बैसत, खाना पर से उठी हमरा। नहीं नहीं, बोला ना, बोला। एकटा बात बताबऽ, दूध केना नहि देलक? आ आइ के बाद आइए दूध में दिक्कत भेलै हन। आइ हमर ने बच्चा पी गेलै, भैंस के पूरा दूधे पी गेलै, नहि भेल। किया झूठ नहि बाजू। हम दोसर ठीक छै गामके ने? छियै, हौ। हँ? दोसर। दोसर के देलखिन, हम हमरा झूठ बेरमे नहि की बाजै छियै कनिया? हँ? आँय? ओतऽ दोसर के देलखिन, टोल में देलखिन। आब देखहक सबको। रतका दूध छलै। आब अहाँ अपन आदमी छी, तऽ पानि हमरो पानि कनि मिला दऽ मिला के देलक देलियै ओकरा से। पानि मिला मिला कऽ। पानि ज्यादा मिला देली तऽ अपना आदमी के पानि वाला दितियै, नीक उचित लगतियै? आँय वाह, पैसा हमर दऽ दऽ। हमर मिश्री बेटिए लाल बा के कहाँ नाम दिन छनि जाय तैं वाला है, मिश्री फेट फेट कऽ बात ससुराल करै जाय वाला है। हँ, तऽ पैसा जे छै ने दऽ देबऽ किछु दिनके बाद। आब देख। बुझलक? वाह, अभी हमर आ दूध पूरा नहि रहै हाथ खाली है। आ दूध नहि रहै छै तऽ एक दिन पहिले समाद भेज दऽ। अभी पता रहे है कि दूध नहीं होते आगे। आब से हम कोशिश करबै कि तोरा टाइम टेबुल दूध दिए, बुझलियै? एहन गलती आब नहि होतै। खाना नहि हिनका खुआ लिए रहलियै। दूध दै छथिन तऽ ओहिमे कमी रहै छै, ठीक छै ने? हम नहि बाजै देख। छियनि, परसुओ खुना देने छथिन से फाटि गेल छलै दूध। आब ओकरा नहि उठने होबे टाइम पर। आ किया ने टाइम पर उठबै? टाइमे पर नहि, तुरंत टाइम पर आबि कऽ उठने तुरन्ते उठलियै। बौआ, तऽ आबे जे 2000 के 3000 बने है, हमर बेटा ओ रुपैआ होय। अखन नहि देबा, बुझलक ने? आँय? बुझलक, अखन नहि छै हमरा पास में पैसा, तऽ कतऽ से बौआ, देबा? एहिमे से कहीं 1500 तक कम से कम दऽ दे, 1500 2000 दऽ ई जे दे। भोरमे समाद देने छलखिन। हँ, दनी है, कहने रहियै। हँ, तऽ कहने तऽ छलखिन, लेकिन एखन हेतै तखन ने, तऽ कम से कम हम कहलियै कहि दिहे, हम नहि देलकै तब हम अपने एलियै नहि। हँ, तऽ अखन नहि छै पैसा, हम किछु दिन के बाद एक हुनका तऽ पैसा मनसा दऽ के देबऽ। कहै कहऽ छियै नहि से नहि पड़तऽ। बुझैयै। आ बार बार मनसा। जे उपराग जे दै छहक, पठबै छहक, तऽ ई अच्छा लगै छै? ये बौआ, बताउ। और आदमी है कि नहीं, टाइम टेबुल दऽ दे, टाइम से पहले दऽ दे। हौ, आ तऽ एनाहि- तोरे लंग लिख झरिया लेग जाए है, लगा दे जे आब हमर तू देखै नहि छथिन कते कमाइ छै से। आब हौ, ओ तऽ हम पैसा- नहि देखब। पैसा हँ, नहि छै हम तें कते दुआरे कमाइ लेट छै, करै छियै ने? पैसा हैं? नहि छै। आन बेर तऽ आ दैए तब दै जकर छलियै। भऽ जाइ केना छै दूध में बीच लेट होय में तऽ केना बोलली हन, केना बोलली हन? तऽ ओनाहिते पैसो में लेट होय तऽ हम देबा या नहि देबा से पहिले बताबऽ। दूध देबो किया नहि? तऽ देबा तऽ ठीक छै, तऽ दू किछु दिन के बाद पैसा लऽ लिहऽ। आ इहो फालतू के- सबके दै छथिन, हिनका हमरे घरमे मतलब अथी हाथ कप कपाए लागै छनि। हँ, तऽ सब कहली तऽ सब सएह तऽ रुपैआ कहै ढेर अहाँ सब किया छनि। नहि की रुपैआ हम कि झोटका दै छनि हिनका? इएह पर कहबनि तऽ पैसा नहि दै छियै, खपटा दै छियै, खपटा दै छियै, हैं? हमहूँ सब तऽ राख पैसा दै अपन दूध के, बुझलक ने? दोसर से लऽ ले। हँ, तऽ हमरो कमी नहि है, दूध दै वाला के कमी हँ, नहि। लेकिन एहन जे गुमान छनि तखन एना नहि है करती। बिजनेस करै पैसा छै, ककरो बिजनेस करा। बचा लेबे, ककरो बचा राखि लेबे, लेबै। पर ककरो पैसा राखि लेत आ नहि देबही, आ देबही किया नहि? जा दियौ।